नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अहाँ, हम छी गुंजन श्री। केंद्र आ राज्य सरकारक बीच दरभंगा एम्स पर एक बेर फेरसँ राजनीतिक कहासुनी शुरू भऽ गेल अछि। दुनू सरकारक अपन अपन पक्ष अछि। आबयवला बिहार विधानसभा चुनाव आ लोकसभा चुनावक हेतु दुनू सरकार वा ई कही जे दुनू सत्ताधारी पार्टी मने बीजेपी आ जदयू अपन अपन गोटी लाल करबाक पैंतरा लगा रहल अछि। राजनीतिमे एखनुक जे चलनसारि अछि क्रेडिट खोरीक, ताहिमे दुनू पार्टी अपनाके श्रेष्ठ साबित करबाक हेतु बाजी लगेने अछि। के जीतत दुनूमे सँ से तऽ भविष्य कहत, मुदा हारि एखन मिथिला रहल अछि से तय अछि। लगले कोरोना बीतल अछि। केहन हाल भेल छल राज्यमे से मोन हैत अपने लोकनिके। जेम्हरे तकैत रही हमरा लोकनि हाहि उठल बुझि पड़ैत छल। सर्वत्र त्राहिमाम छल। देश सहित राज्यक जनता परेशान छल। मुदा ओहि विकराल समयक बीच गंगाक एहि पार आ ओहि पारक हेतु अलग-अलग व्यवस्था करबाक राज्याश्रित निर्देश आयल छल। कतेक लजायल हैत मानवता ओहि दिन। की दुनू पारक मनुक्खक रक्त दू रंग छल? परेशान आ असहाय लोक आ हुनक परिजनक चित्कार दू रंगक छल? हवा दू रंगक छल? पानि दू रंगक छल? निसंदेह अहाँ सहमत हैब जे संसार भरिक मनुक्खक दुख, संकट, परेशानी आ संवेदना एक्के रंगक होइत अछि। मुदा बिहारमे ई सब दू रंगक देखल गेल छल, किएक तऽ राजनीतिक चश्मा पहिर लेल गेल छल। लचर स्वास्थ्य व्यवस्थाक भोग भोगि रहल मिथिलाक जनता एम्सक मांग कयने छल। उम्मीद रहै जे एम्स भेलासँ बेर कुबेरमे दिल्ली आ कि पटना नहि दौड़य पड़तै। जन आंदोलन चलाओल गेलै। अपन हक लेबाक बात मिथिलाक जनता बुझऽ लागल आ फलतः सरकारक कुंभकर्णी नींद खुजल आ एम्स होइक तकर सुर-सार शुरू भऽ गेल। से की ठीके प्रक्रिया शुरू कयल गेल? हँ, कयल गेल। की सरकारक इच्छा रहै जे ठीके ई एम्स बनाय एतै? एकर जवाब हम चाहियो कऽ हँ नहि कहि पाबि रहल छी, किएक तऽ यदि से रहितै तऽ एखन धरि जे एम्सक नाम पर घुमा फिरीवला खेल खेलायल जा रहल छै से नहि होइतै। अपने लोकनिके ज्ञात हैत जे हालेमे केंद्र सरकार बिहार सरकारक एम्स निर्माणक जगहवला फाइलके लगभग रिजेक्ट जकाँ कऽ देलक अछि। एकरा अहाँ सुविधाके हेतु पुनर्विचार करब सेहो कहि सकैत छी। केंद्र सरकार कारण देलक अछि जे प्रस्तावित जे जमीन अछि शोभन साइटक से अनफिट अछि निर्माणक हेतु, किएक तऽ ओ जमीन नीचाँ छै आ ओहिमे पाइ आ समय दुनू जियान हेतैक, मने भरेबामे। तुरंत एकर जवाबमे राज्य सरकारक मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलनि जे केंद्र सरकारक दिमागमे किछु गड़बड़ी छै। पुनः पठायब एहिए जमीन पर एम्स निर्माणक प्रस्ताव, मने शोभनवला साइट पर। ओतय एहि मुद्दा पर सोशल मीडियाक जनता सेहो अपन अलग-अलग प्रतिक्रिया लिखलथि अछि। किछु गोटे लिखैत छथि जे नेताजी आ डॉक्टर साहब सब अपन ब्लैक मनी के व्हाइट नहि कऽ सकता तें दरभंगा छोड़ि शोभनक प्रस्ताव देल गेल, से कोना? ई पुछला पर जवाब लिखैत छथि जे जैं कि दरभंगाक डीएमसीएच घनगर बसावटक मध्य अछि तें जमीनक बेच-बिकिन करबाक कोनो विशेष अवसर हाथ नहि लागि सकैत। मुदा ई काज शोभनमे आरामसँ कयल जा सकैछ। बात तर्कसंगत छैक, मुदा कतेक सत्यक निकट छै से कहब कठिन अछि। अहाँ सबके की लगैत अछि से नीचा कमेंट बॉक्समे लिख पठाबी। धन्यवाद, नमस्कार।